एखन देख रहल छी हिटलर दीवाना के मैथिली कॉमेडी। अगर नीक लगल हेतै तऽ एगो लाइक आ सब्सक्राइब जरूर करबै, भूलबै नहि। नमस्कार, धन्यवाद। मुश्किल से एहि बेर मुखियामे जितलियै। सरकार जे छै आब सिस्टम सब उल्टा पुल्टा कए देलकै हन। मनरेगोवला पैसा जे छै लेबरे खातामे आबै छै आ वृद्धा पेंशनमे लोक सेहो कमीशन देनाइ बन्द कए देलकै हन। आब देखै छियै छोड़ा आरके भेजलियै हन तिरीवालीके इन्दिरा आवास काल्हि उठलै रहए, आ पैसा देलकै कि नहि देलकै। भदौलोवालीके जे छै इन्दिरा आवास से काल्हि उठबैए देलियै रहए, आब ओकरो लग भदौलवाली लग गेल रहै कि नहि गेल रहै छोड़ा सब, जाकऽ हम देखै छियै। छोड़ा सब एहिठाम शायद बैठल छै। हमरा आरके छै एगो ट्रैक्टरो लेनाइ छलै। अरे इएह सब कए कऽ अगिला साल जीतब कि नहि जीतब। अरे कहुना कऽ पाँच पाँच वर्षीमे जे छै अपन कमा कऽ बोझ भए जेबै। की रे छोड़ा हे? हाँ, बैठा बैठा। भदौलवाली देलकौ ने पैसा रे? हाँ, देलका। आ तिरीवाली देलकौ? तिरीवाली नहि देलका। ओ कहलका कि से हम नहि देबै पैसा, समूह मंडल हमरा भगा देलका। ओतऽ एजेंसी वाला से हम बात कऽ लेलियै, ट्रैक्टर निकालना जरूरी छै। नहि, आ तिरीवाली नहि देलकौ? कहलकै पैसा, कहलकै कि से नहि नहि देबै। समूह मंडल कहलकै नहि नहि दै छियै पैसा, यानी बस छोड़ि दै छियै पैसा। नहि एते मेहनत से दौड़ देलक, दौड़ तरवा टूटि गेल। चलता केना पैसा दे, चलता। आ पैसा नहि देतै? ओतऽ एजेंसी वाला के फोन पर फोन आबि रहल छै, ट्रैक्टर निकालना छै। चलता चलता। चला देख लीजिए। 30,000 टका उठा कऽ लाबलियै हन, कतऽ कहाँ गेलै नहि गेलै दारू पियै लए। आ कहै छियै चलऽ मुखिया लगन एलिबेस्टर आर लेबै, निर्मली बाजार जेबै, से कतऽ कहाँ ने चलि गेलै हन। एक अथी धनि फिकिर नहि छै मर्दबाके जे निर्मली बाजार जेबै एलिबेस्टर आर लाबबै, घर आर टूटल फाटल छै। मुखिया आब कतऽ गेलै नहि गेलै, ओकरोसँ फेर फेर मुखिया तऽ कोनोसँ हुलके लागै गेलै। कतऽ मर्दबा दारू शराब पियै लए, ओहो पैसा दै नहि। 10 दिना दौड़लहुँ हन तब गेलहुँ भेजा बाजार, निर्मली भगवानपुर बाजार, आ तब कतऽ कहाँ चलि गेल हन। एहि पर झाँटबै ने तऽ कतऽ झाँटै छै। दिमाग खराब किया करै छै? कने गेलै पापा गे? दिलखुश पापा कतऽ गेलै गे? सुनबा नहि करै छै, हर समय दालो पीत रहै छै, गजा भांग पी लै छै। तऽ पैसा 10-15 दिन दौड़लहुँ हन मुखिया के, तब देलक हन 20,000 टका। चेकी नहि तऽ फेर घर दुआर टूटल छै, बनेबै कि नहि? आँय, कतऽ गेलै गे दारू पियै लए? कने दिलखुश पापा कतऽ गेलो गे? ओहो मुखिया 1000 टका लए लेलकै, कने कहाँ ने चलि गेलै हन। ओहो मुखिया तऽ तंग करतै पैसा, बस ओहो पैसा लए कऽ चलि जेतै। नहि घर नहि गिरी हेतै, आनी बोकी तऽ कतऽ चलि गेलै हन। ओहो पैसा सड़ि जेतै, खेला खतम भए जेतै। जे ओ तऽ ओहो 10 दिना दौड़लै तऽ ओहो देलकै 20,000 टका। ओनामे घर हेतै? घर दुआरि टूटल फाटल छै, अलोपित भेल तऽ केना? दिलखुश पापा गे। उदास पैसा देतै। अरे इंदिरा आवास उठेलियै हम रे, आ पैसा नहि देतै? केना पैसा देतै? याद कमर छै। चल दीदी वाली अंगनामे छियै तऽ हमरा एकरा के भेजने रहियै छोड़ा के, तऽ पैसा किया नहि देलियै 10,000 टका? 10,000 केना देबै? हमर घर ओतना घर बनतै? अहाँ कहियौ तऽ। हम तऽ पहिले ने अहाँके कहि देने छलहुँ जे 10,000 रुपया इंदिरा आवास उठा देब तऽ 10,000 रुपया लागत अहाँके। नहि, 10,000 देबै तऽ घर गिरी ओतना केना हेतै से कहियौ। केना हेतै? फेर अहाँके पैसा उठत ने 50,000। 50 ओहिना सब मुखिया कहै छै, एतना ओतना उठतै। 10,000 नहि, 10,000 रुपया लाउ। नहि, एको गो टका नहि हैत। पड़ोसी मारि कऽ लए लै छै, ओहिमे घर बनतै? नहि नहि, दिअ पड़त। ओ एक अहाँके हजार पहिले टका कहि निकालि लेलकै। एते मुखिया जीतल अहाँके पंचायत में, कोई अहाँके इंदिरा आवास कहियो दिया से तऽ नहि देलकै हन। बेलोक दौड़ैत दौड़ैत हमर तरवा खिया गेल हन। ओहिना तरवा खिया आ एते मेहनत कए कऽ अहाँके हम जे पैसा उठबा देलहुँ, पहिले बता देने छलियै जे 10,000 रुपया दिअ पड़त। 10,000 10,000 टका हमर लाउ। लेबै तऽ हम केना घर बनेबै? देखै टूटल फाटल घर छै। अरे 10,000 और कोनो से कर्जा लए लिअ, कोनो से। कर्जा कोन लै? लॉकडाउन लागल छै, कर्जा के दै छै? लॉकडाउन लागल छै, लोक 5000 मे चलि जेतै, एक 500 टका मे ट्रेन पकड़ि चलि जाइ रहै। राजीव ठेकेदार से लए ले, गुरु ठेकेदार से लग भेज दियौ। कोइ नहि राजीव अरे तऽ ठेकेदार विलास ठेकेदार लग भेज दियौ। कोइ नहि दै छै। एडवांस तऽ खूब दै छै। नहि दै छै कोइ, राजीव ठेकेदार आ विलास ठेकेदार कोइ नहि दै छै आ एहिठाम। शोभी ठेकेदार ओहो तऽ दै छै, ओकरा लग भेज ने दियौ। कोइ डोमी ठेकेदार नहि दै छै। ना पैसा नहि दिअ पड़त। लॉकडाउन लागल छै, एको टका नहि पैसा मिलत। 10,000 दिअ पड़त। एगो टका नहि मिलत। नहि, चाहे पैसा खुश दिअ रहू पड़त। नाराज रहू, बड़ नहि, पैसा लाउ। जब तक पैसा देबै नहि तब तक हम जायब नहि दुआरि पर। 40,000 मे 20,000 देलक। तब तक हम जायब नहि दुआरि पर। दए देब। दऽ दे, नहि हेतै ए पैसा, ए पैसा दियौ, पैसा मुखिया जी, पैसा दियौ। जल्दी लो, जल्दी, लेट भए रहल छै। कहने के शंभू दास के नहि देखै छी। हम पहिले कहि देने छलहुँ जे 10,000 रुपया अहाँके पैसा लागत। पैसा दियौ, 1000 दए दियौ। आ 1 घंटा भए गेलै तखन से जीत के आयल छी, आ तखन से मानि अच्छा अच्छा, बैठू मुखिया जी बैठू। किया अहाँ तमसा रहल छियै जे आप अहाँके परिवार पर जहाँ पैसा नहि दऽ रहल विचार छै, करलियै तऽ हमरा पूरा पंचायत ने घुमऽ पड़ै छै। बैठू अरे बैठू। पंचायत अपन बहुत नमहर छै, से नहि बुझै छियै? हाँ, एहि पास ओहि पार तक अपन पंचायत छै। समझलियै। आ क्या वार्ड के अभी जे पंचायत छै? मोती हर जगह ने मोदी जाय जी जे पड़ै छै से छै। पूरा लॉकडाउन लगा देलकै जे 1000 मे जे जाइत रहियै बाहर आ 2-2 हजार रुपया लागि रहल छै। ई मोदी जी कते गलत काम कए रहल छै। अरे, मोदी तऽ एते गलत काम करलकै जे हम सब रोड सड़क चलबै छियै, से पैसा छै लेबर कार्ड मे भेजै छै। अच्छा मुखिया आ जी, ओ पैसा कोइ दै नहि छै। आय आय मोदी रोड बोलिए ने, वृद्ध ऑफिसिंग वाला में सेब कमीशन कोई नहीं दे रहल छै। बताओ, हमहूँ सब तऽ यार ब्लॉके लए के ने जियै छियै यौ। हँ, दए देब, शान्त रहू मुखिया जी, दए दियौ, दए दियौ। नहि नहि, पैसा कहियो अपना परिवार के पैसा यौ, देब। की करबै, लॉकडाउन लगा देलकै मोदी जी, समझलियै? जे जाइ रहियै बाहरमे 1000 मे, से तऽ 2-2 हजार रुपया किराया भाड़ा लागै छै, आना जाना 5000 रुपया लागि जाइ छै, समझलियै? आ मोदी जी जे छै जे लॉकडाउन नहि हटबै छै, केना गरीब आदमी गुजारा जेतै? अरे, आँय? 2 साल पहिले तऽ हमहूँ सब जे छै 15-15 हजार रुपया एक आदमी पर कमीशन लै आ छलियै। गरीब के धिया पुता आब तऽ लोग 5 हजार दै के लेल तैयार नहि छै जल्दी से। गरीब के धिया पुता मोदी तऽ हमरो आरके ने खराब कए देलकै। आँय, मोदी जी जे छै स्कूलो तिस्कुलो बंद करवा देलकै। आ गरीब के बच्चा केना पढ़तै लिखतै? सरकारी सब स्कूल अरे, बंद करवा कोरोना देलकै। वायरस चलि रहल छै, ओ चलबे करतै। मोदी सरकार देखियौ बड नीक छै, घर घर लाइन दए देलक हन। अच्छा, निर्णय खराब है। इजोते मरे के की हेतै? अब साक्षात जब लॉकडाउन चलै छै, करबै बात का? आइ मोदी जी अखनी 4 आना दै छै, 12 आना गरीब आदमी के घाटा लागि रहल छै। आ देखियौ, ई हमर टूटलका घर छियै। मुखिया जी जे छै से आ सबटा जे छै से इंदिरा आवास उठा करके ई 5% मे ई 4% खाइए गेलै हन। अरे, उ तऽ अहाँके ईटा के बनवा देब। ईटा की? ओ अहाँके ईटा के बन ओ ईटा जायत। अरे, के पिछला बेर जे छै ने, आब दूसरा मे जे इनूट अहाँके उठत तऽ 50,000 अहाँके उठवा देब। अच्छा, कोनो बात नहि छै अहाँ। ओहिमे हम कमीशन तमीशन नहि लेब। अच्छा, कोई बात नहि एहिमे छै। नहि बुझै छियै, अखन घूसे पर चलै छै जमाना। आब ब्लॉक मे छै, बीडीओ के 5000 टका हमरा दिअ पड़तै। तकर बाद से अहाँके ग्राम सेवक छै, ओकरो दिअ पड़ै छै। एहन बहुत छै, सबके ने दिअ पड़ै छै। कोनो हम अपना जेबीमे रखै छियै? ओतना मे केना ई घर सब अहाँके बनतै? तऽ ई 10,000 जहाँ से लेब, ई सब हमरा ब्लॉक पहुँचाबऽ पड़तै काल्हि भोरे। औजके टाइम रहै, 50 बेर फोन केलकै हन रोजगार सेवक, अहाँके ग्राम सेवक फोन करलकै, आ ओने अहाँके बीडीओ से फोन कए रहल छै। अच्छा चलू, कोई बात नहीं नहीं। तऽ हमरा अहाँ से कोनो जे कुत्ता काटने रहै हम 10,000 टका लेब, हमरा कोन चीज हम कमी जे अहाँ छै? से बात कए लेलहुँ। अरे, तऽ पाँच दैये ने दूसरा बेर हम पड़तै यौ। कमा लेबै, रोडो सड़क में कमा लेबै। ठीक है, चलो, लेट भए रहल छै, पैसा लाउ। दए दियौ, दए दियौ। निकालो पैसा, निकालो, जाओ। हाँ हाँ, दए दियौ पैसा। लेट भए रहल छै, हमरा सबके देनाइ छै ब्लॉक पर। दए दियौ, दए दियौ, विलम्ब नहि करियौ मुखिया जी, दए दियौ। की करतै? भैया, लिअ 10,000 लिअ। रुपया। गिनल यऽ ने? गिनल छै, कहलियै मुखिया जी के कतौ कनि हमरा CID कम भए सुझै जेतै। छै, कनि आँखि कनि गड़बड़ा गेलै। तैं झाँपि तोपि कऽ देलहुँ, कहलियै मुखिया जी पर सीआईडी कोइ फिट भए जाय। ओहिना गनि लेब, जाके ब्लॉक पर। से हम तोरे तोर गिन लै छी, देख तऽ लेने गिन छी। लिअ, गनल पैसा। हाँ, सहिए छी ने सब? हाँ, सब पर हाँ, सही। सब 500 छी, जाउ। आ ध्यान देबै हमरा ठीके तऽ छै। फेर देबै, डबल दए देबै। ठीके छै, कोनो बात नहि। जीतबै नहि तऽ ओहिना बस बस, खत्मे होय वला छै। हाँ। आ फेर जे छै ने अच्छा आगाँ- मुखिया जी, ध्यान रखबै, समझलियै? अरे, ईटा घर हम बनवा देब। फेर हमरा वोट देबै ने सब आदमी, ईटा घर जोड़ै बना छै। देब। अरे, एहि बेर तऽ हम सिखबे केलहुँ हन। एहि बेर सीखे रहल छी। हाँ, ठीक। लेकिन जा ई पचवर्षी खतम हेतै समुझी तऽ हम पूरा सीख लेबै। जाउ। टेंशन लिअ, सब गाँव ईटा घर बनवा देब। हाँ, ओतबा कहै छै, ईटा के घर बनेतै? देने रहबै मुखिया। झूठो के ईटा के घर बनेतै? हिटलर मुखिया जी। ओ मुखिया आर छियै, दो 20,000 दै छै। हाँ बीडीओ साहब, हम काल्हि सुबह आबि रहल छी। पैसाके व्यवस्था भए गेलै हन, किछु जे छै मतलब अहाँके दए देब। ठीके छै, काल्हि हम आबि रहल छियै, ओतऽ ब्लॉके पर मिलबै। नहि कोनो बात। आब कनि जे छै एजेंसीवला भरि दिना फोन करलकै, डरसँ ओकर फोन नहि उठेलियै लाजसँ। एजेंसीवलासँ कनि बात कए लै छियै। हँ, प्रणाम प्रणाम भाइ, की समाचार छै? अरे, चलि गेल छलियै कतहु, पंचायतमे चलि गेल रहियै। मोबाइल जे छै अहाँके साथमे रहै नहि, चार्ज खतम रहै तऽ चार्जमे लगा देने छलियै, मोबाइल घरे पर रहि गेल रहै। तऽ एखने एलियै हन एगो पंचायत कए कऽ, ताहि लए कऽ छै अहाँके जे छै फोन रिसीव हम नहि करै छलहुँ। तऽ पैसाके व्यवस्था भए गेलै, हम काल्हि एजेंसी पर आबि रहल छी। एगो ट्रैक्टर जे छै अहाँ कोनो बढ़िआँ मॉडल जे होइ, फार्म ट्रक होइ चाहे पावर होइ, जे होइ बढ़िआँ जे छै रखब हमरा लेल एगो। हम आबि रहल छी ओतहि एजेंसीए पर, ठीक छै। इंदिरा आवास दिए है चार पांच आदमी को, बनाया है घर की नहीं बनाया है, उसको आज चेक इन कर लेते हैं। हाँ, चलिए। दोबारा उसको ना फिर पेमेंट करना है। पहला किस्त तो डाल दिया है। कहाँ है उसका घर इधर? वो है, ये है, ये है। हाँ हाँ, ये है। हाँ हाँ, यही है। सीओ साहब बनते हैं। कहाँ ये गाड़ी गिरा है? आप ही यहाँ से मुझे? हाँ हाँ सर। तो आपको जो इंदिरा आवास मिला तो अभी तक आपने कहीं ईटा तीटा गिराए हैं? बैठो। क्या करेंगे सर, मुखिया जी जो है सब पैसा का घोटाला कर दिया। वो सर इंदिरा आवास जो है आधा दिया है, आधा नहीं दिया है, हम क्या कर सकते हैं? तो आपको तो पूरा पेमेंट खाता में न मिलता है। खाता में से भी जो है वो जो कहता है कि चलो ये घर पे आ गया था पैसा लेने के लिए। घर से पैसा लेके गया है? कौन ले गया है? मुखिया जी? हाँ, मुखिया जी ले गया है। कितना ले गया है? मिला था उसमें 20,000 मुखिया जी ले लिया। हाँ, ले लिया। तो आप इधर 30,000 आपको बच गया। हाँ, बच गया। तो 30,000 में आप क्या क्या किए? जो है अभी जो है उधर ईटा रखे हुए हैं। कहाँ पे ईटा है? उस तरफ है, ईटा रखा हुआ है। झूठ ना बोल रहे? नहीं, झूठ नहीं बोल रहे हैं। देखिए सरकार सब कुछ सही सही बताइए, ठीक है ना? झूठ काहे के लिए? हाँ, सब कुछ सही सही बताइए, एक एक रुपया सब कुछ जुड़वाइए। सरकार पैसा नहीं तो फंस जाएंगे, ठीक है ना? वो तो जानते हैं घर बनाने के लिए। तब गरीब के लिए सरकार जब इतना सहायता कर रहा है, आपको पैसा दे रहा है घर बनाने के लिए, आप पैसा नहीं, घर नहीं बनाइएगा, पैसा को उड़ा दीजिएगा, कहीं मुखिया को दीजिएगा, कहीं सदस्य को दे दीजिएगा, तो ये सब गड़बड़ बात है ना। ईटा बोल रहा है, कहाँ ईटा? इसका ईटा देखिए, ईटा कहाँ है? झूठ नहीं बोल रहे हैं? नहीं नहीं, झूठ पकड़ाइएगा तो समझ लीजिए। नहीं सर, वो की कहत ईटा आधा दियो, टका आधा उठले सर। मुखिया घर यहाँ है, ईटा वहाँ काहे रखे हैं? मुखिया ले गेलै, बात बनाते हैं। चलिए देखते हैं। मुखिया साहब ले गेलै हन, कहाँ देलकै नकली? तब पासो बुक आरी वएह लए गेलै, पैसो आरी बुझियो तो की कहत, ओकरा बुझै लए आबै छै। आप लोग इतना दुनिया बदल गया है। ओनाहिते कही आधा आधी मुखिया साहब लए गेलै हन पैसा, पासबुको वएह रखने छै। तो ईटा नहीं है? नहीं, कनी मनी छै, ओने छै ईटा। कितना ईटा होगा? 2-3 हजार होगा सर। चलिए देख लेते हैं ईटा कितना है। की कहत, ओनाहिते कहै छै, उतना पैसा हमको घर बनल है नहीं छै, समझलिए? ओ तऽ डर से बोल देलिए, समझलिए? नहीं तऽ सबटा पासबुक मुखिया लए लेलकै, पैसो तैसो लए लेलकै सबटा। ये तो आप बोले कि ईटा है। नहीं सर, डरे से कहलकै, की करबै अब, तो माफ करिए। मुखिया का घर दिखाइए हमको। चलिए हम आपको मुखिया घर दिखाते हैं। मुखिया को पता लाते हैं हम। ये सब मुखिया सब क्या करता है पता नहीं चल रहा है। मनमानी कर रहा है ना। ऐसा प्रतिनिधि आप लोगों को न चुनना चाहिए, जो सही आदमी दिख रहा है उसको चुनिए। हाँ ठीक है, अब ये इलेक्शन जो आएगा ना तो मुखिया के जो है सबको चेंज कर देना है, दूसरा मुखिया बनाएंगे। ला हमर कोन छै उपाय? शंभू दास के सबटा पैसा ठक दिए। चल अरे टकरा ले एक बेरी। पैसा कोन कमी छै रे, फेर 2-4 गो हरिजन टोला में जाके उठेबा देबै। इंदिरा आवास तऽ मार पैसे पैसा हेतै, 4 गो उठेबै तऽ 40,000 के 10-10 हजार टका लेबै, तऽ 40,000 देबै। पी जते पीना छौ दारू पी, काल्हि एगो छै हम मोटरसाइकिलो निकालि देबौ तोरा, टेंशन नहि ले। सदै वाला छै, फोन करबै तुरंत आबि जेतै, टेंशन नहि ले। हाँ माल एकदम बड़ा सुपर छौ रे, बड़ा टाइट छौ। केना ठीम के छलै रे? अच्छा अच्छा अच्छा, समझ गेली। दिल्ली भेजल का। चल आब जे छै देखी, काल्हि जे छै चलि जइहे ओहि टोल पर। हैं, काल्हि चलि जइहे 5 वार्डमे चलि जइहे, ठीक छै? ओतौ 2-4 गो के उठबै लियै हन पैसा, कहियो मुखिया जी भेजलकै हन, आ नहि देतौ पैसा तऽ हमरा तुरंत फोन करिहे, तुरंत हम गाड़ीसँ आबि जेबै। पैसा नहि देतै। हैं, अब मारे रहा केकर कन्या रहिया नहीं रहिया, खेंगार लगा तऽ भागि गेलै। अरे कोनो बात नहि, ओहिना खेंगार। देखी मुखिया छियै, मुखिया वाला कामे छै लात जूता चप्पल खेनाइ, लात जूता चप्पल आ गारि नहि सुनबी तऽ तब जे छै मतलब मुखिया के लाटमे नहि रहै तऽ मुखिया नहि बनि पाबी। मुखिया वाला कामे तऽ छियै। एक लाठी हमरा मारबो करलकै लाठी से। देखी एके गो बात दिमाग में रख, देखी एहि बेर जे छै जे ले के छौ मोटरसाइकिल ट्रैक्टर फैक्टर, आब अगिला बेर जीतब कि नहि जीतब अपना पंचायत में तऽ बुझिते छी हर साल मुखिया बदलिए जाइ छै। हाँ से तो बुझै छी। बदल जाइ छै ने? हाँ, बदलि जाइ। अरे जा 5 साल में होइ छै से अपन समट बटन कमा ने ले रे, तकर बाद नहियो जीतबै तऽ कोनो गम नहि छै, फेर इलेक्शन लड़िते रहबै। कहियो ने कहियो पब्लिक के माया हेतै, कहबै भाइ हमरा 5 साल सिखैये में लगलो, एहि बेर फेर मौका दही, वोट मांगि लेबै, आ नहि तऽ पैसा पर कीन लेबै वोट, टेंशन नहि ले। हाँ फेर लगा देली पाइ। ठीक छौ ले ने रे, तू पिया ना, हमे तो पिए छी। चल ठीक छै। रुक भाइ रे, कोइ लगै छौ ने से बहुत आदमी आबि रहल छै रे। ओने से बहुत आदमी आबि रहल छौ। लाठियो लए कऽ छहु। आँय? के ये छै? हमरा समक समक समक। के थे रे साला? थाना का मैनेज क्या लेबी? हँ। अपना लेकिन चिन्है नहि छियै, आबि रहल छै। देखै छी। चलिए, दिखाइए कौन है मुखिया जी आपके। सर, यही मुखिया जी है, यही है मुखिया जी सर। मुखिया जी है क्या? हाँ, मुखिया जी हैं, बोलिए क्या बात है? इसका इंदिरा आवास आप कहाँ खा गए? अरे हम मुखिया जी हैं, हम कितना को पहचानेंगे? हम तो पूरा पंचायत घूमते रहते हैं, बेलोग घूमते रहते हैं, कितना को हम पहचानेंगे? हम सीबीआई से हैं। सीबीआई है? अरे कोई भी हो, सबको हम सब हमारे जेबी में रहता है आजकल। अच्छा, शंभू किधर गया? हाँ, पूछो। जी। हाँ, यही है मुखिया जी सर। मुखिया जी यही है? हाँ, यही हाँ, है। ये यही सर, हमारा यहाँ सब आवास टका का लगा आवास भाग लिए लिए। है। पासबुक भी ले लिया, सब पैसा वैसा भी ले लिया कहिया सबका। के पैसा लो, झूठ झूठ के बोल छियै। यहाँ पैसा ए, ले लिया, आराम से हाँ। बात कीजिए, आराम से। आराम से कर रहे हैं, पूछिए हाँ, इसको, आराम कौन से से। पैसा लिए थे? ये सब दारू सब है इसको पास, दारू। ये दारू सब पीता है, गैर कानूनी करता है ये। अरे दारू ये तो गरीब खुशी का रखती है। सब गरीब का इंदिरा आवास उठा उठा के खा गया है। अभी इसको दिखाते हैं। सर, इसको इतना ऐसा सजा मिलना चाहिए, घर वाला याद कुछो रखे। बुझे वाला नहीं। फोन लगाइए। सर, ठीक है, ठीक है। फोन लगाइए इसको। हो सकता है हमारा हमारा कोई ग्रुप का आदमी आया होगा, 5-10 हजार ठग लिया होगा, यही ना? हम नहीं ना आए थे। नहीं यौ सर, यहाँ पाँच गो जनता भेजलकै रहे, लए गेलै सब पैसा हमरो मर्दबा ने। पहले इसको 10 डंडा दो, उसके बाद इसको देखेंगे। हाँ, ये पाँच गो जनता दो 10 डंडा इसको पहले। मारे इसको, मारे। ला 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 ला, ला। मुखिया जी तो भाग गया। और उसके ऊपर पूरा कानून कार्रवाई किया जाए। हाँ, तो हम समझलिए जो है ना सर? आपका हाँ। पूरा चीज देख लिए, मुखिया ठका है। हाँ। तो दोबारा आपको हम फिर से इंदिरा आवास दिला देंगे, आप घर बनाइएगा। उस मुखिया के ऊपर कार्रवाई करते हैं हम लोग। ठीक है। अभी उसके सजा मिलेगा, जरूर मिलेगा। देखलिए ने सर, अहाँ सब कानून के हाथ से आज तक कोई नहीं बचा है, वो चोर मुखिया चोरवा को भी मुखिया सजा है तब ने मिलेगा। भागले। अहाँ आर बात नहि पतियाबै छियै। अच्छा, हम देखलिए ने सबके लाठी चार्ज कर केलकै लिए ने ई मुखिया रे। उसके ऊपर सबके कार्रवाई पैसा करेंगे। सबके पैसा लए के एना फिर से दारू आपको शराब हम पी इंदिरा लै आवास छै। देंगे। हाँ सर। आ पाँच गो मुँह लगवा के भेजै छै तब ठीक है। अपना आबै जाते छै। हैं तब। हाँ, ठीक। एना करै छै टोला, पाँच गो के भेज दै छै मुखिया। देखलिए ने सब लीला। हमर नाम भेल ममता देवी, ममता भारती। आ ई कमेटी अहाँके जे नीक लागल होय तऽ सब्सक्राइब करब। हम उदय कुमार, ई कॉमेडी अहाँ सबके अच्छा लागल तऽ लाइक और सब्सक्राइब करबै। सब्सक्राइब करब। हम भेलू बॉडीगार्ड, अगर अच्छा लगल तऽ आशीर्वाद देबै। नमस्कार। हमहूँ भेलू बॉडीगार्ड मुखिया जी के। अगर ई कॉमेडी अच्छा लगल है तऽ सब्सक्राइब करब चैनलके और लाइक करब। हम भेलो सुशील कुमार। मुखिया जी के पार्टी। कॉमेडी अच्छा लगल है तऽ लाइक आ सब्सक्राइब। जतेक मिथिलाञ्चलके जे छै कॉमेडी देखैवला श्रोतागण छियै, सब केओ हम कोटि कोटि प्रणाम करै छी। अगर ई कॉमेडी अहाँ सबके नीक लगल हेतै तऽ एगो लाइक आ सब्सक्राइब करबै। अखन देखलियै कहानी जे आधारित छलै मुखिया आओर पब्लिकके ऊपर, केना मुखिया छै पब्लिकसँ रुपैआ ठकि लै छै आ ओ केना झुलसामे दए कऽ आ ओ छै 5 वर्ष तक राज कए लै छै। तऽ हम ओहि मुखियासँ भी कहै छी जे कोइ एहन जे छै नाजायज पब्लिकके साथ जे छै दुरुपयोग नहि करियौ, ककरो छै पैसा नहि ठकियौ। अगर कोइ जनता छियै, अगर कोइ मुखिया, अगर कोइ भी नेता अहाँके साथ अगर फर्जरी कए रहल छै, अगर रिश्वत माँगि रहल छै, तऽ अहाँ डायरेक्ट जे छै कोर्ट द्वारा या कि ब्लॉकमे जाकऽ अहाँ डायरेक्ट सहायता लऽ सकै छियै। लेकिन ककरो झाँसामे नहि आउ आ नहि ककरो जे छै 1 रुपैआ दियौ आ नहि एहन काम करै जाउ कोइ। धन्यवाद, नमस्कार, जय मैथिली, जय मैथिल।